भाई साहब एखन हमरा सब मिले के लेल एलखिन हन। कतऽ से एलियै हन भैया? कैश कबे कोरियानी से, सरस्वती टोल। कैश कबे कोरियानी से। की नाम भेलै अहाँके? राम कुमार कुशवाहा। राम कुमार कुशवाहा जी, अहाँ फेसबुक पर काज करै छियै? जी जी। अहाँके पत्नियो करै छथि? हाँ। कंटेंट मोनिटाइजेशन अहाँके मिल गेल हन ट्रूल? तऽ आयल छलियै हन हमरा सब मिले के लेल, चैनल के देखबै के लेल? जी। के हमरा बारे में अहाँके कहले? अहाँके तऽ वएह फेसबुक पर वीडियो देखलियै। जी। अहाँ से हम बहुत दिन से जुड़ल छियै। जी, तऽ हमर वीडियो नीक लागै छै? अहाँके वीडियो तऽ एकदम मस्त लगे है। सएह ने। हाँ। ई छलै जे हम जेबै तऽ हमर काज हैत कि नहि हैत, सेहो सब मनमे आबै छलै? हँ, से सब तऽ अबै छलै, लेकिन अहाँके मिललाके बाद अहाँ तऽ सही छियै, बहुत नीक आदमी छियै। लोकके ओहिना मोबाइल पर बुझाइ है। तऽ आब अहूँ पाइ कमेबै फेसबुकसँ? हँ, कमेबै। अहाँ ठीक कऽ देलियै तऽ कमेबे करबै। कतेक दिनसँ काज करै छियै अहाँ फेसबुक पर? 1 साल से। 1 सालसँ काज करै छियै। 1 सालसँ काज करै छथिन फेसबुक पर और 1 साल में हिनकर फॉलोअर्सो ठीक ठाक छनि और हिनका कंटेंट मोनिटाइजेशन के टूल मिल गेलन हन। दू दू गो आईडी छनि। कोई की की नाम से आईडी है अहाँके? एगो आईडी राम कुमार कुशवाहा के नाम से। जी। हमर पत्नी के छथिन पुनीता देवी के नाम। तऽ राम कुमार कुशवाहा जी के नाम से भैया के आईडी छनि और हिनकर पत्नी के पुनीता रानी के नाम से आईडी छनि। अहूँ सब फॉलो कऽ लिअ और देखियौन जे केहन केहन वीडियो बनबै छथिन। बहुत नीक नीक वीडियो हिनकर रहै छनि। तऽ हिनको पेजके सब आदमी फॉलो कऽ दियौ और सपोर्ट कऽ दियौ। यदि अहूँके फेसबुक पर कोनो प्रॉब्लम आबैया तऽ चाहब जे आउ, बात कऽ कऽ जखन हम बजायब तखन आउ, हम देख लेब, जे जेना हमरासँ होइवला रहतै तऽ काज अहूँके कऽ देब। के एक बेर बाय बाय कऽ दियौ सब दर्शकके।